हो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। नाथ एक व्रत महासुख लागत हे, आहे गोरी तुहे कहै छ नाच, कोना हम नाचब हे। आहा पारो, ए, आए पारो के हम केना मोन पड़लियै, आइ हम अपन पारो के केना मोन पड़लियै। गोर लगै छी। गर्भवती भव। दूर जाउ, एकटा कहबी अछि, अपना ले लल तऽ गोइठा बिछे चल। अहाँके ध्यान एखनो ककड़िए खेत पर अछि। आइ की बात करै छी अहाँ? अहाँके यदि इच्छा हुए तऽ एखने अहीँके हम दनादन दनादन दर्जनो अहाँके दऽ दै छी। अहाँ एहि बातके लेल तैयार तऽ होउ। निर्लज तऽ ई छलाह है, आब ई कुकर्मियो भऽ गेला है। ककरा से ई गप करै छथि? हम पारो नहि, चंद्रमुखी छी। लेकिन हम बड़ दुखी छी। से किया यौ? एतेक सुन्दर कनिया छथि, भरल पुरल परिवार अछि, तखन आब कथी के चिंता आ किएक दुखी छी? सुन्दर रहने की हेतै? सुन्दर स्वभावो हेबाक चाही, सुन्दर काजो हेबाक चाही, सुन्दर सुन्दर बातो बाजक चाही। हुनकासँ तऽ कोनो नीक बोल एहि कानके सुनबा सपना भऽ गेल। एखने सुनि लेती तऽ ओहो आफत भऽ जायत, घरेमे चाहत। गे माय, गे माय, हे धरती फाटू तो हम तर चलि जाय। कहू तऽ, ई मनुख बताह तऽ नहि भऽ गेला है? 62 बरखक मनुखके ई आगि आगि लऽ कऽ ढारि नहि देतै एहन मनुखके? पतित नहि तन। किया यौ, हुनका किएक नहि कहबनि? अहाँके तऽ दूटा लाल गुलाब छथि। हँ, भरल भुरल दूटा बेटा बेटी वाली किया नहि हेती? मुदा हमरा लेल तऽ हमेशा ओ काँटे बनल रहली से ओ बबूरके है। कखनो नीक एकटा हुनका मुँहसँ बोल सुनब प्रेमके, से तऽ हमर सपना भऽ गेल। गे माय, गे माय, ई कोन चुड़ैलसँ गप कऽ रहल अइ? मन तऽ होइए छोलनी लऽ कऽ लोलके धिपा कऽ दाबि दियै। हँ हँ, चिन्है छी अहूँके। खाइतो छी आ गुनगुनाइतो छी। झूठक खेती तऽ केओ अहाँसँ सीखए। ये एक दिन हमरा घर आबि कऽ नुका कऽ तऽ देखू, रातिमे आब सबटा रासलीला अहाँके हम देखा देब। हम कोनो चिन्है नहि छी अहाँके कि ओकरा जे हम राति कऽ हुलकी। छोड़ू, हुनकर की बात करै छी अहाँ? आहा, ओ थलकम्बल सनके गोर सुन्दर मुँह, ताहिपर मधुरी फूल जकाँ ठोर आ सुराही सनके गर्दन, ओ मस्त मस्त हिरनी वाला आँखि, आहा, ओ घना खड़िका मेघ सनके ओ केश, ओहिना याद आबि रहल अछि। वएह मुख मुद्रा। भऽ गेल, भऽ गेल, आब आड़ि दियौ, सबटा पलार बहि रहल अछि। अरे हुकुम तऽ करू, हम तऽ दुनू पैर के अपना माथा पर लऽ कऽ आबि जायब। हुकुम नहि, आग्रह करै छी। हम सब अमेरिकासँ गाम आबि रहल छी। छोटकी बेटीके बियाह जे ठीक भेलै, गामेमे करबै, कतौ चलि नहि जायब। हमरा लेल तऽ बहुत पैघ सौभाग्यके बात है। आहा, बहुत दिन पर हम अहाँके स्वरूपके रसास्वादन करब। छुच्छे फूसि ने फटकू, खाली गप्पे तऽ अहाँके अबैया। हम याद छलहुँ अहाँके, खाली बाते तऽ अबैया छाँटऽ। यै ये याद तऽ एते छलहुँ अहाँ जे हम सुतैत उठैत जागैत बस अहीं नामके माला जपैत रहै छलहुँ। पारू पारू पारू। आइ ओते काल यदि हम भगवानक जाप केने रहितहुँ तऽ भगवानो दर्शन दऽ देने रहितथि। अच्छा तऽ ई बात छै, आइ निर्णय भइए जाय, आब घरमे अहाँ रहब कि हम रहब। एते याद अबै छलहुँ तऽ एको दिन फोन कहाँ केलहुँ? से की कहू, फोनो करै लए घरसँ कनि बाहर जाय पड़ैया, से दुआरे घरमे हम तऽ केराके भालरि जकाँ थर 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 कँपैत रहै छी। आइ एहि बुढ़ारीमे तोहर सब रंग रभस हम घसारिए नहि दियौ तऽ फेर देखी। अच्छा अच्छा बुझलहुँ, बड्ड डर होइया ओ हुनकर। दियौन कनि फोन। मन तऽ होइया हम अहाँके अहिना करेजसँ सटा कऽ राखी। हँ यौ, जकरा सटा कऽ रखबाक चाही तकरे रखियौन आ जिनका मानबाक अइ तिनके खूब मानियौन। ए हमरा तऽ होइया अहाँके अहिना भरो जिंदगी कोढ़मे सटेने रही। आब ककरो कोढ़मे सटबै जोगर आ कि हृदय में सटबै जोगर छोड़बे नहि करब। ये अहाँ ई दुर्गा रूप अवतरित भऽ कऽ आइ किया हमर रंग में भंग करऽ आबि गेलहुँ हैं ये? ई बड़का रंग रसिया भेला है, आइ हम सबटा रंग रेज वाला अहाँके ना घुसाइए देब तहन फेर की। बाप रे बाप, भगवानो के हमर खुशी नहि एको घड़ी देखल गेलै। ये किया हमरा एतेक सुंदर रंग में भंग कऽ देलहुँ? अहाँ नीच छी, अहाँ पतित छी, अहाँ सब घरवला के मारि कऽ आ तहन हम जहल में रही से बेसी बढ़िया। एना किया सनेक केलिए यौ? हमर बात सुनलिए अहाँ के की कहलहुँ से? हेलो गै धोची, तोरा में कते आगि छौ, सामने आबि कऽ बात कर ने। हैं तोहर श्राद्ध बिटाइल सब एके संगे नहीं कऽ देलियौ तऽ फेर देखी हैं। एना किया सनेक गेलिए ये? हमर गप सुनू ने, हम की कहि रहल छी से। हे गै, तोहर श्राद्ध आ बिटाइल सब एके संग नहीं कऽ दियौ तऽ देखी हैं। हमर गप सुनू ने, हम की कहि रहल छी से। हे गै, तोहर बात हम सुनियौ? तोरा केओ नव धप नहि भेटलौ जे एहि बुढ़बा पर जुआरि छूटै छौ? ऐं, आर अर्गासन कऽ दै छियौ। गै, तोहर जे हिनका छौ तिनकासँ हमरा पहिने निपटऽ दे, हिनकर हम इंतजाम कऽ दै छियौ तखन हम तोरा बतेबौ। ऐ गै धोचिया, तोरा कनिको लाज नहि छौ बजर खसौनी? ऐं गै बहिन, हम चंद्रमुखी छी, तोहर चंदा। आवाजो नहि चिन्है छें? किया बताहि जकाँ श्रापै छें? बेचारा ओझा के सेहो दुर्गति कऽ देलहुन। गोर लगै छियौ। गै दाइ, गै दाइ, तू छें? कहू तऽ हमरा मुँहमे कते पिलुआ फड़त, कते शराब सब दऽ देलियौ। हे, अहाँ हमरा पहिने किया नहि कहिलहुँ? हैं, कहितहुँ ने से। हे भोलानाथ, आहा, अहीं छी हमरा पर कृपा बनेने, तैं हमर जान बचल रहैया, नहि तऽ हमरा जहियासँ बियाह भेल तहियासँ हरदम प्राण संकटेमे रहैया। गे बौआ, गे बौआ, कते गारि श्राप दऽ देलियौ। अनजान संजान के श्राप नहि लगै छै। लेकिन अपन सुहाग भाग के अपने से बेलन भऽ कऽ चोरि लिया। हमसब अमेरिकासँ गाम आबि रहल छी। छोटकी बेटीके बियाह जे ठीक भेलै ने, गामेमे करबै, कतहु चलि नहि जायब। गोर लगै छी। रातिमे फेर हम गप करब चैनसँ। हँ, करिहेँ रे बौआ, रातिमे फेर गप करिहेँ। ठीक छै, सोहाग भाग बनेने रहथुन भगवान। ठीक छै, राख। यौ हमर भोला, हमरासँ गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। अपना शहरोसँ हम हँसी मजाक नहि कऽ सकै छी ने? आँय? पहिले तऽ अहाँके बड़ नीक लागल गाममे जखन सैर सरभै सब संगे हँसी मजाक करी आ वहाँसँ गप करऽ जाय तऽ कहै ओझा बड्ड नीक छथिन, सबके हँसबैत रहै छथिन, ककरो मोन मलिन नहि रहऽ दै छथिन। ताहि दिन अहाँ नहि किछु कही। अच्छा लिअ, अहाँ हमरो मारि लिअ, हमरासँ बड्ड पैघ गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिअ। पहिले अहाँ हमरे शपथ खाउ जे आइ दिनसँ बिना कोनो निजगुत बात बुझने एना अग्निसँ वायुसँ नहि आयब। हम अपन शपथ खाइ छी, हम अहाँके शपथ किया खायब? आइ दिनसँ एना कहियो हम बिना बात बुझने तामस नहि करब। किछु जड़ैके गन्ध आबि रहल अछि। के दाइ, के दाइ, तब पर रोटी जरैत हेतै, चढ़ले छोड़ि कऽ आबि गेलियै। हम जनै छी साहेब, अहाँ हमरासँ बड्ड प्रेम करै छी, तैँ कखनो दोसर संग कोनो बातके कल्पनो सुनि कऽ अहाँके एते जोड़ि उठि जाइए। इएह छै जिन्दगी, कखनो रसगर तऽ कखनो कड़गर, कखनो मिठगर तऽ कखनो खटगर। जीवनके सब रस यदि अहाँ लैत रहब तऽ ई खटरस अहाँके जीवनके आर मधुर बना देत। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते।